नमस्कार सब गोटे के, हम स्वागत क रहल छी अहाँ सबके नानी के कहानी यूट्यूब चैनल पर। त आउ आइ दर्शन कराबी बाबा कपिलेश्वर स्थान के। बाबा कपिलेश्वर स्थान जे मधुबनी जिला के अंतर्गत ककरौल रहिका में स्थित बाबा कपिलेश्वर शिवधाम मिथिलाक प्रमुख सिद्ध तीर्थ अछि। लोक हिनका मिथिला के वैद्यनाथ सेहो कहै। ई स्थान कपिल मुनि द्वारा अपन घोर तपस्या सँ शिवलिंग के प्रसन्न क सिद्धि प्राप्त केने छलथि एहि जगह पर। तत्पश्चात सांख्य शास्त्र के जटिल सूत्र के रचना क मानव सृष्टि के रचना में पुरुष आ प्रकृति के सत्ता प्रमाणित केने छलथि। एहि स्थान के महत्व खाली कपिल मुनि द्वारा स्थापित शिवलिंग के कारण टा नहि छै, बल्कि पुराणक अनुसार कपिलेश्वर स्थान के महत्व राजा जनक के राजधानी आ सुखावास के मुख्य दक्षिण सीमा पर स्थित रहबा के कारण सेहो छै। नश्रुति अनुसार राजा जनक प्रतिदिन एतय शिवलिंग के पूजा करै छलखिन। महर्षि देव आ देवहूति के आत्मज कपिल मुनि जे विष्णु केर अवतार कहल जाइत अछि, मिथिलापुरी मे दक्ष पुत्री सती के शरीरांश गिरला सँ गिरिराज किशोरी पार्वती के जन्मभूमि हेबाक कारण परम पवित्र बुझि क घनघोर जंगल मे महाश्मशानक बीच पवित्र कमला नदी के कात आश्रम बनेलनि जतय ज्ञान प्राप्ति के लेल कपिल मुनि शिवलिंग के स्थापना केलथि जे कपिलेश्वर के नाम सँ विख्यात भेल। ओहि शिवलिंग के पूजन के परंपरा सहस्त्र शब्द सँ अछि। महाभारत मे एकर उल्लेख वचन कयल गेल अछि। गीता एवं रामायण के अनुसार सेहो कपिलेश्वर शिव के प्रतिष्ठापक बहुते प्राचीन ऋषि सब छलथि हेँ। कपिल के बहिन अनुसुईया अपन आश्रम मे सीता के उपदेश देलथि। ऐतिहासिक प्रमाण आ जनश्रुति आधार पर मुनिवर कपिल मधुबनी के समीप ककरौल गांव के वासी छलथि। ओतहि हुनकर आश्रम सेहो छलनि हेँ। महाकवि विद्यापति कहैत छथि, कत युग सहस वयस वही गेला। कहल जाइत अछि जे महाकवि विद्यापति के जन्म आशुतोष कपिलेश्वर के कृपा प्रसादात स्वरूप भेल छनि। कपिलेश्वर शिवधाम पहुँचबाक लेल मधुबनी जिला मुख्यालयसँ 8 किलोमीटर पश्चिम ई शिवधाम 3टा पक्का सड़क मधुबनी रास्ते रहिका मधुबनी ककरौल चौक कपिलेश्वर स्थान एवं मधुबनी सीमा कपिलेश्वर स्थानसँ जुड़ल अछि। राजधानी पटनासँ जयनगर रास्ते रहिका जायवला राष्ट्रीय राजमार्ग पर बस आ अन्य वाहनसँ चलि कऽ अहाँ पहुँच सकैत छी। ई धाम सड़कक कातमे स्थित अछि।